एलै सासुरसँ भोरे आ की भेलै नहि भेलै मुँह कान छै फुलल फालल। कहै छलै जे हमर घरवाली कहैए हम नहि रह नहि आयब, नहि रहब एहिठाम, एक जगह नहि रहब। तेँ ने हँ, आ एकर साउस ससुर जे सिखबै छै से ओ करै छी। घरवालीके तऽ अपने माथापर चढ़ेलकै। हँ, आ ओतबे नहि, कहै छै भैयाके कहियो गाँव आबै लए, हमरा बँटवारा कऽ दै लए। पता नहि कथीके बँटवारा करतै एखनेसँ। हँ, साल भरि बियाहके भेलै हँ, जे जे कहै छै से से करै छै। हँ, तऽ हम कहि देबै ने जे एखन कोनो बँटवारा नहि हेतै। हँ, चलू ठीके छै। जे जे कहतै से से थोड़े ने हेतै। सास ससुर सब कान भरि देलकै। कहलियै भैया के? कहलहुँ, कोनो बँटवारा नहि हैत। कथी कोनो बँटवारा नहि? हँ। हँ, तऽ आब कोनो बँटवारा भइए के नहि रहत। हैत। अहाँके एक बात अहाँ कहू, पूरा टोल घिनेतै कि नहि घिनेतै? हँ? कथी टोल घिनेतै? सएह आइ ने तऽ काल्हि कहै। बँटवारा। हँ, तऽ अहाँके चक्करमे हमर कनिया नहिरा रहै? आँय? हमरा चक्करमे अहाँके कनिया नैहर रहत? नैहर कनियाके लऽ कऽ माथ पर घुमल जाउ, अहाँ माथ पर बैसल। हँ, तऽ कहलकै हमर कनिया कि जब तक बँटवारा नहि होतै तब तक अहाँके घर नहि साल जायब। भरि अहाँके बियाह अहाँ जरे नहि रहत बियाह साथमे। नहि होइ छल तऽ तखन हमसभ बियाह करा देलहुँ। हँ, आ बियाह हँ, तऽ जहन सब भऽ भाय गेल भौजाइके तखन काम जे रहै कि कथीके काम कुमार भायके कऽ किया दे। रहतै यौ? कथीके काम रहतै भाय भाउज कहियो? कर्जा खेने छल भाय नहि केकर भाउज? जिंदगी भर हँ, रहे सएह साथ। तऽ। हँ, तऽ भाय आइ ने भाउज काल्हि तऽ बँटवारा होबे कर्जा करत। खेने छल? बँटवारा हेबे करत। सास ससुर जे कहैया ने हम आ जे नहि जे हँ, तऽ कनिया हम अपन नहि से चढ़ै से छी। करै छी ने, तऽ नहि चलैवला यऽ ई ज्यादा दिन तक, बुझलहुँ ने? हँ, तऽ हमर बँटवारा कऽ अखन दियौ। नया यऽ तखन बड़ नीक लागैया, आ 2 साल 4 साल 5 सालके बाद देखबै की करैया कनिया हाल आ की करैया सास ससुर हाल। हँ, तऽ बुझलहुँ? छोड़ू ने, हमरा जे होतै से। हँ, तऽ अहाँ कला टेंशन लै अहाँके छी? जे हेतै से तऽ नहि, हम छोड़ू। कनिया हमर हमरा बँटवारा बेइज्जत करब? करतै? हँ हँ, मुँह औंगरी दै छी ने बाजैके लेल, तऽ हँ, बँटवारा तऽ करब ने? हँ, तऽ बँटवारा करै लए तऽ अयलहुँ हँ। अखन तक जतेक अहाँके भाय खुएलक हँ, जतेक अहाँके बियाह दानमे जे भेलै 50 कि 60 हजार रुपैआ कर्जा, तऽ से सब रुपैआ दियौ, तकर बाद कथी के? बँटवारा माने करब। बाप दादा के हँ? अथी है ने? आँय, बाप कथी दादा के जमीन है ने। बाप दादाके जमीन? तऽ अहाँके जे बियाह करेने रहए ओ तऽ नहि बाप दादा अहाँके गेल छलै दऽ नहि कऽ? जानो। हँ, भैया के शादी में सएह तऽ। बाबू खर्चे नहि केलकै। तऽ इएह पर किछु कहि देब ने तऽ फेर मिरचाइ जकाँ हम लागत, कुछो नहि बुझलहुँ जानै छी। ने? हमर कनिया कहि भैयाके देलक। खर्चा जे बाबू केलक तऽ बाबू जनमेने छल अहाँके भैयाके, आओर की कहू? हँ, तऽ हँ, भैया के कहि दियौ। भैयाके की हँ, कहि तऽ देबै? नहि तऽ नहि भैया अयतै तऽ अहाँ करबाउ। कथी के हम करबै? कोनो कथी बँटवारा नहि अहाँके हेतै। चक्करमे हम कथी हमर कनिया अहाँके नहि आबै? आ सुनू, आँय? अहाँके कनिया से हमरा कोनो जलन नहि होइया। कोनो अहाँके कनिया विसुन्दरी हँ, नहि तऽ यऽ, अहाँके चक्करमे बुझलहुँ तऽ ने? झगड़ा कऽ के गेल अहाँके हँ। कनिया आँय? विसुन्दरी नहि यऽ जे हम जरै छी। अहाँ एते कनिया कनिया करै छी तऽ ठीक छै, कनिया के लऽ आनू आ दलान परका जे घर छै नहि ने, हम ओहिमे अहाँ दुनू प्राणी जाके रहब। हँ, आ बड़ हम थूको नहि फेकै लए जायब हँ, तऽ कहियो। बड़ निमन बात कहलियै। माने अहाँ कथी रहू ईंटा वाला घर मे, ईंटा हम वाला झोपड़ी घर वाला हमर खपड़ा घर वाला वाला मे। बनेने यऽ। हमर घर वाला अपन देह धुनि कऽ हँ, एहिमे तऽ नहि बाप हमहूँ दादा लेबै के एहिमे यऽ, बँटवारा। बाप कथी दादा के नहि यऽ एहिमे एते हिस्सा हम दैके। बुड़बक हमर कनिया है नहि ने? है कि हम झोपड़ी वाला मे अहाँके चलि कनिया जइयै। बड्ड बुधियार यऽ ने, आ बड्ड बुधियार छी, बुधियार यऽ कनिया, बड्ड बुधियार छी अहाँ, तऽ अहाँ दुनू कनिया जाउ हँ, तऽ गाँवमे कैला है नाचू ने। गऽ। हँ, तऽ बँटवारा कऽ दियौ। बुझलहुँ हम ने? अपन अपना हिसाबसँ बना, अहाँ अपना हम हिसाबसँ तब बनायब? किछुके बँटवारा नहि हेतै एखन। कथीके केना नहि बँटवारा हेतै? बँटवारा होइ है? कथीके माने बँटवारा करबै यौ? कथीके आइ हमर बँटवारा सास करबै? हँ, तऽ हमरा हँ, आब ने आँखि खुलल है हँ। ने? जाउ ने, घर जमाइए बैस रहब। कैला केना? हँ, हमरा जमीन नहि है? आँय? जाउ ने हमरा घर घर दुआर जमाइए। नहि? कथी कोन जमीन? कोनो जमीन एक देखो, धूर हम नहि। बहस करे ला नहि एलहुँ। हम एलहुँ बहस हँ हमहूँ नहि ससुराल करऽ से चाहै छी। बँटवारा कऽ के जायब। बहस हमहूँ नहि करऽ चाहै छी। तब एक धूर हँ, नहि तऽ तब मिलत, अपन एक कनिया के कदम नहि रखबै मिलत। अपना अपना फरक मे। हँ, आ तऽ देखियौ राखू केना ने, दे। राखू ने अपन हँ कनिया के। हँ, तऽ अपन जा छी। कनिया के माथ पर रह आ के नहि नचबे बँटवारा करू। करबै तऽ 10 गो हँ, लोक के लायब। देखियौ बनेने मुखिया आबै 10 सरपंच के लोक बहुत हो गेल। अहींके आइ चिन्हैए काल्हि आइ मुखिया काल्हि हमरा सरपंच? दौड़ल। हँ।